बड़की से कहली मझली से कहली छोटकी से कहली छोटकी से कहली मझली से कहली तैयो पड़ल छी कुमारी ये एहि बेर लगन में ये छोटकी भौजी ओहे लगाबू जोगार ये। बाप रे बाप आब न मजा एते कते लंग मुँह घाली देखियो तब जाके कपड़ा सब किया धोइ छियै। हां अब देखियो की भ गेल अहे के कपड़ा है त की भ गेल। एक बात कहू पहिले कोनो भी काम करै छलम हां नहीं कर दै छलियै। हां आब अहाँ के बियाह की ठीक क दो न सबटा काम करे लागियै। अब त लोक देखते त की कहते के कथि कह अपन भौजाई के न खींचै छियै। आइए हमरा बियाह नहीं होइ छलै त न जाने ककरा ककरा लग कहै छलै कनि जोगाड़ लगा दे कि बियाह करा दे। ये बुआ अहाँ बियाह के बात करै छी कनिया एतेक सुंदर छै लड़की किछ कहे के न टोल कियो ओहन नै छै। आ देखियो भौजी देर सही आ दुरुस्त सही कहावत नहीं है। सुंदर कनिया बर्दाश्त के सुशील बुझलौ ओ त पढ़ै छै बीए तीए से पता नहीं कोन क्लास में छै हम थोड़े न ओतेक बुझै ये छियै। भौजी त ई त ज्यादा पढ़ल लिखल भ गेलै त एहन नहीं है कि देखै छियै गांव घरे पढ़ल लिखल आबि जाय है न त कामो काज नहीं करे है। अहाँ कथी के टेंशन लै छी ओहन टेंशन नै लिअ बहुत सज्जन सुपात्र छै। आ की कहूं खाना एतेक सुंदर से बनबै छै जे किछ कहै के नै। जी अहाँ कहबै जे हमरा ई खाय के मन करैया तुरंत अहाँ के बना देब। कनियो ओकरा घमंड नै छै जे हम पढ़ल छी कि लिखल छी हम काजुल छी किछ कने देखो जे बाजै छै से देखो मुंह से ओकरा मौधे चुबै छै। ये भौजी लेकिन टेंशन एगो बात के है ना कहीं ई नहीं होय कि कोई काम काज नहीं करे अहीं के नहीं करवाबा हमरा। हां नहीं भौजी हम सोचलिए कि एहन आबे जेना हम खींच दै छी द रहल छी टेंशन आब कहै छी अहीं देखलिए सुनलिए हां छै त बहुत सुंदर हमरा की हेतै दियादनी रहतै ने छोट त कोनो बात वएह हम चाहै छी कि दियादनी में एहन मेल मिलाप से रह के देखियो जेना हम अहाँ के धो दै छी कपड़ा उपड़ा जे हमर कनिया आबै से अहाँ के धोबै अहाँ बैठ के रानी जकाँ रहब। अब एते त हम हमरो फर्ज बनै छै ने जे हमहूँ करबै करब करब लेकिन कनिया अहाँ हमरा करै या नहीं करै कोनो फर्ज। ये भौजी अहाँ एगो नहीं कहै ब्रह्म बाबा के कते पूजे है से बुझियौ ब्रह्म बाबा से ऊपर छी अहाँ सुंदर कनिया बुझलौं। लेकिन अहाँ के की कहूं लेकिन एगो बात हम कहि दै छी हेतै दियादनी दुनू दियादनी मिल के काम करबै ओना ओ ओहन नहीं छै बहुत नीक छै। एगो बात हम कहि दै छी अहूँ के ई नहि जे बियाह कऽ के आनब आ चलि जायब लऽ कऽ दिल्ली बम्बे बुझलौं। आ देखलियै नेंगरा के बेटा के हां ओकरे भौज ओकरा बियाह करेने रहै लऽ के चलि गेलै घरवाली के ओकरे जगह हमरा बुझै छै एते अनुभव भऽ गेल है कलुआ के बुझलियै। आनबै तऽ जेना अहाँ रह जाय भैया केना रहे काम काज करे। हां त से सब अहाँ नहीं करब अहाँ के लगा ने भैया दिल्लियो रहै छलै अभी तक गाँव पर ई कपड़ा लत्ता जे अहाँ खींचे ले गेलियै तऽ पहिले हम अहाँके याद दिअ एक बेर गहूँम पिसा के नहि आनि देने रहियै आ ताहि लेल लड़ाइयो भऽ गेल छल। अरे उ सब बात छोड़ू ने भौजी। हां तऽ छोड़ि दियौ ई सब ठीक छै। अहाँ ई सब गुस्सा पी छोड़ि के बाद देखियौ अहाँ अपन घर के आदमी लगल के तऽ नीके होतै। हां आ कनिया जे आयत तऽ तखन कनि सही से रहबै बनि ठानि कऽ आ एना नहि रहबै ठीक छै ने। बियाह शादी नहि भेलै तैं तकर बाद तऽ जे होतै से तऽ होबे करतै बुझलियै। टेंशन अहाँ नहीं ले कनिया के ल लेब संगे आ चलि जायब सिनेमा देखे लेल घुमबै लेल फिरबै कनि मनि तऽ घुमाबे। हां त भौजो के साइड नहि जेबै हमरो काम धाम कऽ दे ठीक छै ने। भैयो के कहबै अहों रहब आ दुनू भैया भौजी हमहूँ हमर कनिया सबके मिल के चलब। त ई कपड़ा सब की करबै हम धोबै के अरे टेंशन नहीं भौजी। अरे हां हां बस बस ये शुक्र मना कि अहाँ एहन भौजी हमरा भेट गेल बुझलियै। पता एहि खातिर कतेक हम चेला फेर दै छी कतेक हम अखन हमर बड़ाई जो एक दोसर के अरे नहीं बिसरै भौजी एक दोसर से जड़ैत रहै छै गांव बहुते नाइटी महिला कोनो काम करै छलै करे तखन नहीं करै छलै अखन जे बियाह। अच्छा भैया बाप रे बाप बियाह बा हैं ई सब कथि करै छियै हैं कपड़ा खींच लाद नहीं लगैया हैं। अरे हम नहीं दियोर से जे कपड़ा जे धुआ रहल छियै भैया में दियोरा भौजाई नहीं चले कपड़ा काम है कोई कर सके। अही सब के चक्कर में तोहर बियाह टूटि गेल बुझल बियाह टूटि गेलै। हां अखने फोन केने छलै लड़की वाला के। अब देखियो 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 भौजी लग गेलै टटका की कहलक अहाँ के बियाह टूटि गेलै यौ। हां फालतू वाला बात करै छी ए फोन केलकै अखने हमरा त काल अपना सामने बात केने रहियै। हां हां देख कते खुश रहियै अखने फोन केलकै आ बुझलियै ने फालतू के ड्रामा नहीं करू बुझलियै ने से अहाँ के भाय यौ अहाँ त हमरा से झूठ बजलू अहाँ के भाय त गाँवे पर रहैया हैं बौगिया हवा ये त ओ ये फलाना ये ठिकाना सब पता ओकरा के कहलकै ओकरा। हां हम जाके कहि देलियै हैं हम जाके कहि देलियै। अरे कहाँ कहै अहाँ जाके कहि देलियै हमरा की पता के कहलकै त अते नहीं होइ छल हम कहली दौड़ दुनिया बाबू यौ हमरा लागे चुगलिया अहाँ के से कहि देलकै की। हां ओहो त वएह गांव के है वही गांव के छै त एके मतलब कथि ओहि गांव तोहर करम तोहर कहि देलको बुझली ने हमर चुगलिया के काम ये निराशी क धोछी क ई हमरा अंगना आबि आबि जाइया तकर बाद की करैया त कहियो होय नै छै आ लगबो के से तो भेल बाहर लोग ओकरा हम छाटि देबै निराशी क दोसर के जे गाय दै छियै से एकरा समझेबै से ने आब त हम टेंशन एकरा करदानी से टूटलै ने की करदानी खराब छै। आज यदि नौकरी करतै 20 बेर ककले रे बुआ से नौकरी जो बाहर जो कमोगा देखियो आब ये काम काज करता से 10,000 रुपया कहै छल बाहर जाय ले लेकिन अहाँ पता य बाहर हम जेबे करबे बाहर हम कहले बियाह शादी होई जेबे बाहर। आइ काल्हि के लड़की वाला सबके की छै गांव में 50,000 रुपया कमा ले लेकिन गांव शहर में जे छै 5,000 रुपया तेने छ कहि देल हने झूठे कि हां झूठे कोई कहलक हन हमर भाई त काम करे ई करे उ करे के कहलक ओ अच्छा फिर हम द्रोहित होई फिर द्रोही वाला के कनि मनि झूठ के बोल छै ले नंबर हम बात करहीगा हां करबी बात आ जहिया चुगली आ मिलतै तहिया ओकरा एक एक मिलतै चुगली के त हम जाइ घर पर बेच दे 20,000 कर अब कथी लोग घर पर जाइ छै लड़ाई झगड़ा करो। हां अभी हम करै छौ हमर दिमाग अभी काम नहीं करे पता पता कते नीक सुंदर आपको बड़ाई करे छले हमरा त देह फुले जाइ छै। हम कोशिश केने छलहुँ जे एहि लगन में कम से कम हमर भाय के जे छै विवाह भ जेतै। ओ तोरा से ज्यादा हम खुश छलियै उमंग में छलियै कि हमरा हो बेटा आब करब न हम भूले वाला बात चुगली हमरा लागैया सुनू चुगलिया के नहीं आ दोसर लड़की हम देखबे ठीक छै ना देखू लेकिन ई सब कहना जरूरी है। माने आइ हमरा तोड़ दे काल ककरो तोड़ दे है और शादी बियाह में कह की बड़ नीक है ना ओकर आदते छै मुर्का बात एम्हर करे के ठीक छै ना झगड़ा की लगा रहल छी ओ पहिले बुझलिए ओही गांव के ओकर आदत छै मुर्का बात एम्हर करे के एक नंबर कहै के मतलब ओ जेहन देखे में लागे छै तेहन अंदर से नहीं छै ऊपर से देखे में किछ आइ हमरा तोड़ दे काल ककरो और तोड़ दे कोई ठीक है हो अत्ते दिमाग है पहिले ओकरा हम प्रेम से जाइ छी कहबे भौजी की हाल चाल बुझलिए अपने हंसले तब ये बुझियो बुझ गेलियै आ तब देखो जल्दी आओ जल्दी।